देखियौ। अरे हम की रात देखिए, पर अहाँ चुन्नी देखियौ। ओढ़ि कऽ आयल छै। नाक कान कटा कऽ धो दे, नाक कान कटा कऽ धो दे। बताई तऽ तू केकरा आलू परोड़ बेचे वाली के लिए एलियै रे? हाँ? देखै छियै सकलो सूरत में कोनो नीक छै? दे बाप रे ई बाप। पलटू चा के बेटी छै। हम रोज एकरा देखै छलियै पेठिया में रोज। देख सुथनी, अखन तो तोरा कुछ हिया से लौट चल, बुझली कि ना? नहीं जेबही तऽ नहीं जेबही, लेकिन घूर के चल घर से कहै देखी, तू छी। एते फटर फटर नहीं बात सुन मुनिया, हम तोरा कहै छु नहीं, जतबे कहै छु ओतबे कर। तू खाली जाय के हमरा जरे तू चल के लाइते बज छी। कते दिन हम चोरी छुपी ओकरा जरे मिलबे आय, ताहि दुआरे आइ हम जाइ छै, मौका हम मिलल आ ओकरा हम कहबै शादी के बात करबै, शादी कऽ लेबै। जे पागल आर भऽ गेल छी तू? दिमाग आर तोरा काम नहि कर छौ? ऊ कोन भऽ गेलै बिरादरी आ तू कोन बिरादरी भऽ गेलही से नहि बुझै छही? तोरो बात मान लियौ, लेकिन हम कते दिन एना करबै? प्यार में देखल जाए जाइत आय, तू नहि बुझै छी। हम तू न कछि जात ने देखल जाइ छै आ, लेकिन जे छै ओकर बाप केहन छौ से नहि बुझै छी? आब केहनो रह, हम नहि केकरो हम चिन्है छी। तोरो जतबे मार हम देतौ, कहै ओकरो मार देतौ घर घुसि के, तेहन तोहर बाप छौ से। आब रहलै तऽ रहलै, अपना ला रहतै। हम अपन अपन जिंदगी हमर सोचि लेबै ने, अपन कऽ लेबै ओकरा जरे शादी। कथी कहै छै तू आय? तू शादी कऽ लेबही? हाँ। अखन तो घर मनुष्य के दुनिया छौ तऽ घुमि के चल। हम नहीं जेबै। तोरा जाय के हो तऽ हमरा जरे चल, बुझलियै? ठीक छौ, तऽ तोरा जरे तऽ हम नहीं जा सकै छियौ। जो तोरा जे मन तो से कर, लेकिन हम जाइ छियौ घुरि के, बुझला ना? तू नहीं जेबही हमरा जरे? ना, हम नहीं जेबो तोरा संगे। कैला? तू नहीं माने छी बात के तऽ हम नहीं जेबो। हम गे तू चल ना, तोरा केला डर होय? हम नहीं, छी हम कहियो। हम नहीं जेबो, जो देखी तू तऽ। छा तऽ की मतलब? तू बियाह कऽ के चल जेबा, हम बीच में फांस पर जायब? चल ना, नहीं फांस पर चल, तू हमरा जरे चल। हम नहीं जेबो। देखी तऽ, जो नहीं सुथनी, जेबही? जो तू एक दिन ना एक दिन पछतेबही सुथनी, तोरा कहै छियौ। आ देख ले चुनमुनिया, तोरो हम कहि दै छियौ, एक बात ध्यान कऽ लिहे। हाँ। अगर हम जाइ छी, तू हमरा मम्मी पापा के चाहे भैया के कथू कहली नहीं, हाँ। तब बुझ रखिए। आ हमरा जे अगर मारतौ पिटतौ तऽ हम तऽ भंडा खोलबे करबो। हाँ तऽ ठीक है, जो। लेकिन हम जाइ छियौ, ठीक छै, तू जो। बात आ तू करे आ पछता हमरा के लागी। घुमली गई सुथनी, तू पछता पछता के एबही, अपने घुमि के एबही, बुझली ना? बाप रे बाप, हमरा कतेक अथी में आनि के फाक फाक में आनि के छोड़ि देलक हन गए। ई हम नहीं हम जाने छोड़ दे, हमर सहेली एतक धोखेबाज हो तोरो। बाप रे बाप, हमरा जाय दही आके। ठीक है, तोरा जाय के हो तऽ जो, हम अपन सोच लेबै। जे बचपन के दोस्त रहे हमर साथी, ओ ओकरा ऊ नहि हमर साथ देलक तऽ भगवान हमरा साथ देतै? नहि कहै छै हे भगवान, एकटा से हम प्यार केलियै, तू अपन सहारा रे हमरा पर। हमर साथी नहि देलकै सर ताहिसँ कथी, लेकिन तू सहारा रिहा। जाइ छी, जा जो तू चुनमुनिया जो। हे भगवान, सबके बेटी देला, हमर हमरा ऐसन बेटी नहीं दिया भगवान ककरो। बगैर पूछल जहाँ तहाँ चल जा, पता है नहीं चले कहाँ जा। स्कूल के समय पढ़े लिखे छे, अपना घर में पढ़ते दिन समय खराब है तो उड़ल फिरे है जहाँ तहाँ, भरि दिन चल जाए, कहाँ जा है नहीं जा, कोई पता है नहीं चले, कहियो के नहीं जाए है, कहाँ जा रहा है। पकड़बै तो हाथ पैर के ओकरा तोड़ने बगैर छोड़बे नहीं, टांग के काटि देबे। गे गे चुनमुनिया छै गे, गे तू हमरा बेटी के देखलियन? तोरा बेटी के? हाँ। के दाइ के दाइ, अब हम कोन जवाब दियै कन काका के? बाप रे, हम की कहबै नहि कहबै कन? कहबै तैयो धरा जेबै आ नहियो कहबै तैयो कहियो ने कहियो धराइए जेबै। गै। ठीक छै, हम कहियो। गे, तोरे साथ में न रहे हो उ हैं? हाँ काका, हमरे साथ में तऽ रहै छल, हम तऽ कहाँ कुछ नहि रहै छै हमरा संगे। तो कहाँ गेले? स्कूल से जब पढ़ के एले तो कहाँ? 2-3 घंटा से कहाँ? तो साथ में होतो तऽ हम तऽ असगर जाइ छियै से ने देखै छह? तो सब चाल तोरे हो, तोरे सिखेला बुझ पर हमर बेटी जा है बाहर, नहीं तो ऊ के घर से बाहर नहीं निकले चले हन। मेरा कथी ला बोले छह? तोरा बेटी से निके हम छियै, बुझला कि नहीं? ना बस सब तोरे बाहर से आयल हो, वहाँ लो जाइ छी तोरा ओकरा बुला के। हम कोनो तोरा बेटी अथी बसल छियै थोड़े जे बसल छै कन। अच्छा, हमर बेटे तू सैतल छै नहीं? तऽ साइकिल नहि छियै तऽ की? तू वहाँ सब जगह लो जाइ छी ओकरा घूमे ला। तऽ चल चल, कोई गाछी चले चल, नहीं जाइ छी, भुला नहीं जाइ छी, तोरे काम हो। तऽ गाछी जाइ छी तऽ की बताबू कहाँ है? खाय ला चल जाइ छियै गाछी, बुझला ना? हमर बेटी है कहाँ? तोहर बेटी? हाँ। उ नहीं है। के? बे उ गे तू कथी ही ही को कर छा ये प्रतिभा? जल्दी के दो, एक के थप्पड़ देबो के तो तोरा अथी बना देबो खनी हम। नहीं काका, उ उ नहीं है, बुटना। हाँ, के बुटने के? बुटना नहीं है। ओ चल बला? हाँ, वह टोल वाला। हाँ। ओकर भाजी है कर उ कथी कहै छै उ मंगरुआ। हाँ। ओकर जरे गेला हा श्यामा माई के मंदिर में बियाह करेला। श्यामा माई के मंदिर बियाह कर लगे हन? हाँ। बाप रे बाप, ई तो हमर नाक टिकट कटवा दे तू तो। अरे तू हमरा को बतेला? तोहर चली तू बतेला हमरा को बेर? हम गेल छलियै दुनू सहेली, बुझला? हमरा रास्ता में छोड़ देलका ओ भाग गेल। आ जाइ छी हम तऽ एकरा मिल गेलै ने, तोरो काटबो आकुरो काटबो, कथी काटबो ता? दुनू के काटने पर छोड़बो। कोई छड़कन कि नहीं हमरा काट दे छकन, अपन बेटी के सतो ने केलका, हमरा तऽ रास्ता में जाके छोड़ देलका। हमरा ई कथी करते? हम कहै छै कि नहि खिस्सा वाला पढ़ छै, अपन बेटी बसल हमरा कहै छै। दोस्त आ चल रे, कते काल रुकबी? ओ यार रुकना, 5 मिनट आर रुकि जो ना, जब एते घंटा रुकबे करा तऽ 5 मिनट रुक जो ना। चल 1 घंटा तू बैठे नहि छी आ कहै छियौ चल तऽ चल, तू देबे नहि करै छी। ओ यार काजे ना रुकल छै यार। कोन काज छौ तू बैठल छी रे? कत्ता तोरा जाय के? अब तऽ घूमे फिरे जतियै। ओ यार सब दिना घूमबे फिरबे करबै, आइ रुकि जेबा तऽ की भऽ जेतौ, आ नहि कतौ जेबा तऽ। हँ एतऽ रुकल पेट भरि जेतौ। ओ छोड़ ना यार, कहलियो हमर आइ जान आबे वाला है। तोर जान आबे वाला? हाँ यार ओकरे ला हम वेट कर रहल छियै। ए सार तू झूठो बोलैत रहै छी, तू हमरा बैठे नहि छी, ऐसे बढ़िया हम रहतू तऽ हम ककरो देखो देखो तऽ सबूर करतू। यार साला जिंदगी भरि तू देखे समझ के अथी करैत रहियै। अरे ओहि टोलबा में नहीं है पुरबैया टोला वाला पलटुआ, ओकरे बेटी से हमरा प्यार भऽ गेलै। अरे सार उ तऽ दोसर जाति छै रे। अरे जाति पाति के देखे है प्यार में, छोड़ ना कोनो जाति रहे, हमरा ओहिसँ कोन मतलब है, हमरा तऽ ओकर बेटी से मतलब है। साला ओ तऽ केहन खानदान के खतरनाक खानदान के मारि देतौ सार। छोड़ ना यार, मारे चाहे कुछो करे, हमरा ओकरा से नहीं बहस है, हम ओकरा से बियाह आइ करे जा रहल छियौ दोस्त, तू हमर मदद करबी कि नहीं करबी ई बता। साला हम नहीं मदद करबो, अब साला मारत तू के बचेबी, तू तोर बाप होय तो बचबेल हमरा। भऽ गेलो इहे दोस्ती इहे प्यार। आँय अरे साला अपन जाति में रहते तऽ साथ देतियो कि पूरा कहते चल हमरे रूम में रहती तू। यार तू पागल तागल भऽ गेली, तू बता कि प्यार में जात पात देखल जा है? आँय अंधा प्यार अंधा होय है। आ तू से तू तू बुझलिए अथी करै छी। अंधा है छै तू तऽ साथ अपन देबी कि नहीं देबी तू हमरा ई बता। ना हमें नहीं देबो साथ, हम पहले कह देलियो। ठीक हो, तोरा नहीं साथ दे के ना हम नहीं देबो साथ। साला बड़का खानदान के दियाद बियाद कते ओकर, साला घरो रहि देतो एकर अथी। खैर कोई बात नहीं, तू बैठ शांत, आबे हमर जान, हम ओकरा से बात विचार कऽ लेबै, तू बैठ आराम से, कोनो अथी साला नहि। तोरा घमंड हो ना, तोरा मन तोड़ि देतू। हम देख लेबै जे भी होते ना आगे, हम बुझि लेबै, तू घबरो नहीं, तू टेंशन नहीं ले, हम प्यार केलिए तऽ हम बुझबै, तू ओहि ला नहीं टेंशन कर, तू हमर बुझि गेली तू केहन छा नहीं छा। अरे दोस्त उ बात नहीं देखे, हम देतियो साथ, अपन जात रहती तऽ खुलि के देतियो, दोसर जात बुझली, ऊपर से बाप दादा आ देख सुन तो जब पूरा गांव हल्ला है तो बांध के पीटतो। राय दी ना यार, तू कैला बकबू अथी कर रहल छा, हम कहि देलियो तऽ कहि देलियो, तोरा हम आइ चिन्ह गेलियो कि तू केहन छा नहीं छा। देखी दोस्त ई वाला मैटर में देखी हम नहीं फंसू, कसम से हम नहीं फंसू। अपन जाइत रहते तो बस की कहै छियो, हम्मे साथ देतियो हम्मे। हाँ ठीक हो, रह दे, तोरा बस के बात नहीं हो दोस्त। एगो बात मान, जिंदगी तो बकरिए चढ़ेला तू। अरे दोस्त बकरी चलाइए तू, एगो बात कहै छियो की है, ओहि खानदान तू नहीं शादी कर, वो अपन जात नहीं है। छोड़ ना जात पात, तू खाली जात पात जात पात पे जा रहल छ यार। जो तोरा तोरा ले हम भलाई करै छी, बुराई नहीं करै छी दोस्त। यो ओतऽ छी बैठल। हां अरे एते टाइम कहाँ लगा देलियै? की कहै छी, एक साथी छलै मिलल, ओहो धोखा दऽ के चलि गेलै। दोस्त हम जाइ छी, तू बचिया जो यार, हमरा डर है। ठीक है जो, लेकिन एगो बात सुन ले। हां बोल दोस्त। ककरो कहिए नहीं गांव। ठीक हो, हम नहीं कहबो ककरो। हां जो जो आ जइहे दोस्त तो बढ़िया जइहे। ठीक हो जो, आखिरी कह दै छियो हम। ठीक है। ई के है? हमरे दोस्त है। इने बसते ना? नहीं कुछ। अच्छा छोड़ू ई सब बात छोड़ू, पंडित जी के ओतऽ हम कहि देने छियै सब चीज के व्यवस्था करने। कहलियै एते टाइम कहाँ लागि गेल अहाँके आबे में? कहली नहीं रास्ता में टाइम लागि गेलै आबै छली तऽ। जे बात अहाँके कहने छी ओहि बात से अहाँके एतराज नहीं ना? नहीं। तऽ चलू श्यामा माई मंदिर में पंडित जी के सब बात कहि देने छियै फोन पे, सब चीज के व्यवस्था करने, ओते पे दुनू गोरा शादी कऽ के आ घर चलि जेबै। ठीक है, तऽ मुख गेला तऽ चलू। धनकबो नहीं करे है, धनकबो नहीं करे है, हुनका कहै छियै 1-1.5 महीना से गैस भरा दियौ, गैस भरा दियौ, सुबह शाम सुबह शाम, रोज के रोज रोज के रोज हाथ गोर झरका झरका के हुनका खैला बना के दै छियै, बड़ नीक लागै छै। कथी ला हल्ला करै छै? 1-1.5 महीना से अहाँके कहै छियै गैस भरा दियौ, गैस भरा दियौ। मम्मी यहाँ हम गैस पर खाना बनबै छलियै, अहाँ यहाँ जब से एलियै तब से मतलब कि एक बेर फुच फाइ गैस के मतलब भरा दिया, तकर बाद हम चूल्हा पर खाना बनबै छी। आब की करबै तऽ आब देखिए रहल छी एते हालत खराब छै, कमाई धमाई साफ मंदा छै। की हालत खराब? सब दिन अहाँ के हालते खराब रहैया। शुरू शुरू में बाप रे बा यह है वो है, बाबू सोना सुगा करके मतलब कि जो फुसला लेते हैं, उसके बाद मतलब बीबी बन के रही, तो बीबी बन का यही हालत है हमको। आज छोड़ू उ सब बात छोड़ू, पहले एक गिलास पानी पिलाओ, हमर मुंड अपने गरम है। थक मर के अयली, ऊपर से अहाँके कहानी सुने के पड़े। लाओ एक गिलास पानी लाओ, पहिले उठो। लिअ, पी लिअ न, ई पानी जूठा छै, अपन कल पर से लऽ कऽ पी लिअ, नलका पर से हम नहि लऽ कऽ देब। जाउ, सब मिल कऽ हमरा दिमाग सनका। एक तऽ अहाँके भाय दिमाग सनका देलक, आब अहाँ हमरा दिमाग के पचड़ी बनाबे चलि जाउ। भाय? हाँ, अहाँके भाय। की भेलै से मंगरुआ के? की भेलै, जाउ ने, देखियौ गे ने, कांड कऽ कऽ घर में बैठल छै से। कांड? कोन दिन छौड़ी के लऽ कऽ घर में आयल छै। अरे, की बात अहाँ बाजि रहल छी? अहाँके मालूम है हमर भाई एहन काज कऽ सकैया? नहि, अहाँके भाय तऽ धोल धाल मसूर के दाल छै, दाल जे एकदम कुकर में धऽ कऽ दू सीटी मारि कऽ उतार की कऽ खा भेलै से लेतै। बोलैयौ तऽ ओकरा। ए, बोलाबियौ मंगरुआ, ने, अहाँ बोलाबियौ, अहाँके भाय है तऽ दौड़ हम किया बहिन, बोला? छोड़ पानी तानी। मंगरुआ। हाँ भैया। ए, की भेलै भौजी, की कहब रे? हाँ भैया, की कहल? ए भौजी, हमरा एते बेज्जत केलक है कि मतलब अहाँके भाई एहन है ओहन है। की कहलियै? कोन छौड़ी उड़ी के उठा के लिए एली तू घर में? भैया, ओ पुरवैया टोला नहीं है? हाँ। पलटू जी के बेटी के लऽ एली है। अरे साला। अरे, एहन काज तू केहन कैली रे? भैया, हम ओकरा से बहुत प्यार करै छियै, हम ओकरे से बियाह करू। हमर इज्जत प्रतिष्ठा के कोनो ख्याल नहीं? भैया, ओहि लए हम माफी चाहै छी, हमरा क्षमा कऽ दे, हम ओकरे साथे जिंदगी भरि रहब। ओकरा लेके अगर तू रहबे तो घर में हम रहे नहीं देबो बउआ, से बात तू समझ ले। केहन बात कर छा भैया? से हम- कतऽ जेबै हम, कहाँ रहबै, की खेबै, की पीबै? अब बताइयो, एक बाजार आ एक रास्ता, केना केना के चलबै, बतैयो? पहले केना के से चलबै? पहले से तोरा सोचे के चाही ना कि हम ई कर्म जे करे छियै तऽ फेर रखबै कहाँ, खेबै कहाँ, की करबै, कहाँ सुतेबै? तऽ भैया, घर दुआर तऽ अपन हेबै, इहे में दुनू गोरा रहबै। जते जे तोहर हक है यहाँ पे, ओते हमरो तऽ हक है। ये तऽ बाप दादा के जेना, कुल खानदान के जेना इज्जत प्रतिष्ठा से चले ले, ओना ना तू करबी कि एना करबी, बाल बाप दादा के अलग? भैया, ओहि लए हम माफी चाहै छियै, जे गलती भेलै से हमरा माफ कऽ दे अहाँ। आगे से एना नहि होतै। ओ लड़की के रहै दे, हम अपन पत्नी बना के रखे ला चाहै ओ छी। लड़की के बोलाबियो यहाँ, देखियो मुंह मुंह कान देखियो कैसन है से। अरे, आहे ना देखबै ओकरा, कहाँ है? बोलबाओ ओकरा। बहन चो, कोन कोन काज ई सब करैत रहैया, बाप रे बाप! आय, ई शिक्षा रे? पढ़ल लिखल लड़का के ई शिक्षा? आय, केकरा लऽ एली? न नहि लऽ एली तू? पलटू जी के बेटी छथिन। अरे, केकरो बेटी रहे, बिना देखले, बिना सुनले, बिना जानले केना तू लिए एली? जाने छी कते अभी के दुनिया खराब है? भैया, ओते हम बुझे नहीं समझे, रहै दे, जे भी होतै सब कुछ देखल जेतै। देखियो, देखियो। अरे, हम की फराक देखिए? पर अहाँ चुन्नी देखियौ। ओढ़ि के आयल छै, नाक कान कटा कऽ धो दे, नाक कान कटा कऽ धो दे। बताई त तू केकरा आलू परोड़ बेचे वाली के लिए एलियै रे? आय? देखै छियै, सकलो सूरत में कोनो नीक छै? दे बाप रे ई बाप। पलटू चा के बेटी छै, हम रोज एकरा देखै छलियै पेठिया में रोज। हाय दोस्तों, नमस्कार। हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।